राम रामचंद्रा लिखल छै तू एते बात जे तू कहलक तऽ तोरा हम नहि रह देबौ चल है ई बात नहि उचित है तोरा से हम कहै छौ बात बात के कनि समझ मुंगरी करे के की छियै चारि गोड़ा के ई एक आदमी एगो लाइक कए देबै हमर घर ढुका देतै कोइ देखतै तऽ कहियो देतै उड़वा के जाकऽ देखै छियै घरमे केना टीवी घरमे छियै ने हां कथी भेल कथी करै छियै घरमे टीवी देखैमे ने रहै छियै कथी भेल कथी रे तमसायल छी हम मौगी भए गेल बकरी पर पता कटला तू घर में बैठ के की करबी टीवी देखबी तऽ तोरा हम कहले ना सिलवारी में नहीं दौरा पता लागल के नांग लूर अथी भए गेल छी लूला नांग अथी नहि भए गेल अपांग तऽ नहि भए गेल छी घर में बैसल छी घोसरल छी मौगी लागतै तऽ पता काटि कऽ तोरा कहले जो पता लागल पोसबै पाल बकरी के हम कठिन छै तऽ बेचै बेर में पैसा तो चौरे भुज के एते ना बेटी खेतिए तऽ नहीं हेतिया चाउर भुज भुज के खाय ले सब चाउर बकरी के देबै चाउर खुदी खुदी रहै छै ने बाबू घर में बैठल छै बैठल रहै छै टीवी देखै में रहै छै फिल्म बड़ी चोट कर दै छलै चोट कर दै छै। आ मौसम जे खराब है जाड़ में जेबै गाछ पेट पर खा के मांग से चोट कर पेट के कतऽ से अथी करबी गाछ पर से खसि पड़बै तोही दवाइ करबी आ हम खसि पड़ू तू दवाइ करबी तोरा कहलियौ गाछ पर चढ़ैला तऽ बकरी पर भूले रहता नहि ने जैती ककरो गाँव में के ना, चरा ना, लेती ना, आ चलि ना। अयती तू एने छी मनुष हम नहि छी मनुष हम असगरे खटै छी हैं घर से लेके बाहर तो आ तू घर में घसरल रहै छी असने कर लाज नहि छौ तब ने तोरा जैकेट कीन के देना छै हमरा कहाँ छै जैकेट नहि सुधरो की करतौ मर जो ना जो भाषण करैत रहतो एकटा काम करतो कि दुनिया का तामस रहतो नाके पर क्या रहतो मार के दली कुटी काट का नहीं हम कुछो नहीं केलिए वो हमरा भरोसे छी तब क्या करतो हमरो काट तो चल तो तो मूडे गरम करैत देह गरम रहतो कर छी नीक बात कहै छै ना झरकी के उठै छै जनी जाय जोगा लक्षणे नहि छै हम नहि छै जानी जाय जकाँ लक्षण तोरा का मरद जकाँ लक्षण छौ यदि कोनो बकरी पठौ तू पता करके लगतै हम लगतियै घर वाला से लोग एना बजै छै तऽ केहन के बजै काम केहन करै छी नहि बजतियै काम केहन के करै छै नहि बजतै लोग काम देखले करता देखै छै बजबो सीखले करै सीखै छै गाम घर में लोग के जनी जात केहन रहै छै केहन मिलानी से रहै छै एक डोल अखन गाय बरद के पानि नहि देने छी तू की करबी अंगना मे शीतलहरी में पानि पीते घर में मुइत मुइत भरते सौंसे घर खिचार से तू काहे ठूस तू ने खो ना तू ने खो नहीं पी तहन बुझबा हमरे पर लगल रहै छै अकरे हमरे पर पर लागल रहै छै अकरे पर लागल रहै छै राम खेलन छी रे अगर ऐसा दुनिया में हाँ। छै कि नहीं छै लोग नहीं करै छै काम रो यल्लै तोरा क्या दिन हटना चुबो कथी हटना छी हट तोरे टा बहुरिया सुरे तब क्या कर सौंसे टोल के बहुत छियै ई से हम नहि ने कहै छियौ औरो लोक तोर कहै के मतलब की छौ औरो लोक ने बहुरिया छै देसी हिसाब बारी हमरा लग नहि देखा अग्नि तामा चढ़ल नजर छै के हमरा। सामने में देखी दे देखी दे कथी छी कथी पता छै कथी मना करै छै नजर का पता छै पता लाभ लगा आँखि में रतौनी भेल कतऽ छौ से लाभ अठजाम होइ छौ भागवत होइ छौ आँखि में है मोतिया बिन भए गेल छौ कतऽ नहि से सुझै लाभ छौ लगो से कौन लाभ लगो कतऽ से चौरी से लाभ लके बाप गछो एक दू नहि छै दलानी में कोनो कमी छै अलानी में सलाम तो पूछी ना तो ते ओहिठिना गहूम के धांग के एते दूर से राखि देलकै तब एक गोटा ठहर पाइत नहि हमरा नहि छै बकरी छकरी तोरे तो बकरी ठिका छकरी हमरा लेलकै। काम देत रे तोरे बकरी छकरी काम देत जकरा बकरी छै हमी ठिका लेने हैं? तऽ ठिका नहि लेने छै तऽ काटलक कथी हमरा मे अकरा नहि काटना छै हम देखै छी मुँहे कहाँ लगल छै कहाँ कहै छै मुँहे लगल कहाँ बात कहै छै और कतऽ काटलिए मुँहे आदमी देखलकै हमरा कहलकै हम तुरंत के से से आदमी काटना ये है हमरे महा पता छी हमरे महा पता छी ओकरे में जो नमर अलानी वाला जमीन के घर के बना लेली आ ओहिमे गाछ छै तऽ भए गेल हमर नमरी अलानी भए गेलो तोहर भए गेल अगरी तोहर अथी भए गेलो अलान नमरी हमर आब नीचा मे अलानी गाछ छबे के छौ पते न लागल के तोड़ के एक एक पात एहन के गाछ काट अथी काट दे हंसुआ लए के जे ठुठ मुंगरी कए लेने छौ हंसुआ लए के आ तर मे गहूम के धांग के सोझे अथी कए देने छौ लाबा तऽ पता लाबा पता का लगे दे तू तोरा पता के और और बगा देखबैत रहै छी बुलबुली देखबैत रहै छी बुलबुली हुकुम देखबै। देखबैत रहै छी हुकाम धनी पाना हम देखबै हां हम देखबै छी धनी पाना तोहर के छै ने तू तऽ जेना दे छी तोहर बहुरिया बो बड़ा सन कर बड़ा सन से बात छै तऽ हमरा पर छै कि तोरे पर छौ तऽ हमर बाल कथी लए बिगाड़ल हमरा छौ? अपन बाल किछो बिगाड़ नहीं गेल रहो नहि छौ गेल रहो। कोनो साबुत प्रमाण हाँ छै के चल हमरा संगे। पता रामचंद्र चल हमरा संगे दे रामचंद्रा लिखल छै तू एते बात जे तू कहलक तऽ तोरा हम नहि रह देबौ। चल। है ई बात नहीं उचित है तो बात से हम कहै छौ, बात बात के कनि समझ। मुंगरी करे के की छियै? चारि गोड़ा के ई भर भला आदमी के ई काम नहीं छी। साबुत देख देबो। साबुत तू राखि दे, चल हम जाइ छियै साबुत। साबुत देख देबो। हे तेरी में वएह बात करै छौ। तैठना तोहर बहुरिया के छै से थूक रखा के चटेबो। छिया। बाप रे, बड़ी गर्दन काटि लेना छै लोक के। गर्दन कटी क्या लेना छी? गर्दन के बाप रे, गर्दन छियै। ए हंसुआ लए काटना छै। हंसुआ लगे नहि काटै छै तऽ दाँत लगे काटै छै। अपना अपना रोपि ने ले, अपना रोपि ने ले। दूर तोरे रोपलहा छियौ। ए बिचला परतीब रहै सहोड़ा गाछ उ पहिले, ओकरा घेर के नमड़ी बना लेलियै, भए गेल तोहर नमड़ी। हमर एलानी तोहर एलानी नमड़ी छै, नमड़िए जकर पैसा छोड़। हक छै काटै के। तो ने ई थोड़ ने कहै छौ, बात बात पूछ सब कह दै छौ। हम बेटा वाला बात कहै छौ, बात पंचायत अथी वाला बात नहि देखा, हमरा सब कह दै छौ। अंगना ढुकि के आबि के चारि गोड़ा के जमा करै छौ। हां, जा जो 10 गोड़ा के जमा करिए। बात तू बुझलिए। क्या दिन हटना छौ? क्या दिन हटना छै? फकटिया बात बजै छै। पत्ता खरीद ले हमरे टाल में, साग तोड़ ले हमरे बाड़ी, पत्ता काटे ले जाइ हमरे। जेकरे रहै छै खेतो रोपै ले तोरे में जाइ छै कि हमरा में आबै छै? खेत रोपै ले से भी हमरे में जाइ छै। तब ककरा में जाइ छै? रो हमरे में। त कहै छी बोइन उठा के पहिने खेली पीनी केना या गान बीच के नहीं केना? त कहै छी जे बोइन उठा के पहिने खा लेना छै। पहिने खा लेना छै। दोग दोगा दोगी जा पड़ै छै, हितो प्रेम देखऽ पड़ै छै। चारि गोड़ा के जमा करै छौ। हां, जा करिए जाय। जो जे हेतौ से करिए। तोरा पते काटे के यहाँ के रहै त यहाँ कथी ले गेलियै रामचंद्र में? बुझै छियै ने केहन छै। हम नहीं देखने छियै। कौन अहाँ जाकर देखने हमरा छियै जाइ ना? छै? घर में बैठल रहै, टीवी देखैत रहै छी तऽ जा नहि छौ। सौंसे दुनिया में कोनो कमी छै पता? राग में घुन लगल छै देहमा, नहीं जाइ छी। जो उ लक्षण कहै छै कि जैसे हानि न जानी तैसे करै छै नुकसानी। जकरो ने गाँड मुँह रहै छै तकरो से बात सुनबै छै आ आबै छै कहै छै हमरा अपन मुँह झाड़ै लए। जो जे मन हेतै से करै, जिहे जवाब दिहे चारि गोड़ा। हां, देबै जो। बकरी पोसै छी, बड़ी बकरी वाली। बकरी वाली मौस खाइ घर में यानी राख छत के सब देखी ना। बुझिए। हां, बुझबै, जाइ छी, छोड़। दसना के कहर ये बेटा हमरा कहै छै फटा फटा। रामचंद्रा के कहर ये खसतो न देह पर ठनका जोका, तब बुझिए। तोरे ठनका बजतौ। जमींदार छियै उ। जमींदार ओकरा मुँह में 10 आदमी जवाब नहि दिया सकै छै। रामचंद्रा के कते देख लेलियौ, की करले तऽ देखै छौ। तोरा डर है? अपने से जिहा पंचायत में हम नहि जेबो, गोर लगै छौ। हां, तो नहीं लगे, जो हम तोरा गोर लगै छी, जो। ला 1000 दिना कहि के हारि गेलियै। जब दसना में काटि लिहा, रामचंद्रा में नहि काटिहा। बात बुझा तब ने। बेकहली जकाँ भात छी, बेकहली जकाँ। बेसी फटा फटा नहीं करू से कह देलियौ। रो तोरो के बड़ तखन से बजलिए, चारि गोड़ा के लाबलिए या मुखिया आर के भर भला आदमी के लाभ न छै। चल जा पर तो अखनी ओहिठिना आ तू जब आगे तोहर बहुरिया आयतो के दोनों प्राणी जब चल चारि गोड़ा आ एक के दुई क्या लेबो तकर बाद कथी जाके भेलै? से कोनो बात हेतौ। चल जो ने जवाब करिए। चारि गोड़ा बैठल छै, चल। बैठल छै तऽ हम की मुखियो जी छै, सरपंचो साहब छै, सब। जो घर जो तू। चल तू घर जो। घर जो, घर जो तो कहने छौ बात। घास खेलक भैंस आ मुँह थुरल जा पर रुक। बड़ तरह घास खेली है, बुझि गाओ। गेलियै तरह। कथी लए बोलो से घिनवा घिन करबी? एक मुट्ठी पता खा। मानल ये हमर भनसिया गेलो, तोहर गलती कए देलकै, तोहर नाजायज कए देलकै, साहोर काटि लेलकै। लेकिन मुंह के कते जोर छौ आ तोहूं ते लगल कते। गो की करबै, घर वाली छै, एक रति हाथ आलम नहि देबै, साथमे नहि रहबै, एक रति हम हँ नहि मिलेबै, के छै ओकरा? ए लगा के क्या दिन भेलो? सब दिन तऽ तू गलती करै छै, ऊ माफी मांगे छै, तू तोरे मुंह देख के ओकरा छोड़ि देने हेन हेन। गो हे गलती है गोल रामचंद्र के हे ककरा लग जेबै? हमरो बाप रहै छै तखनी कत तोरो रे मनी में गेल। से तही द्वारा तऽ लाज राखना छौ जे हमरो बचल के छी। धन संपत्ति रहै से छै तऽ बात कथी बुझलियै। देखियौ तोरा मे। वही द्वारा तऽ एक बैगे कते उजार भी कते सब। हमरो ने दूटा धिया पुता बाल बच्चा छै, ओहो ने हम नहि कहि देतौ, ऊ तऽ फहर बात कहि देतौ। से कहि देतै, लेकिन गिरहत के चारिटा कोन होइ छै, एकटा उजरियो जाइ छै तऽ तीनटा मे मेंटल लेकिन भए धिया जाइ। पुता से नहि ने बुझै छै। पहिने नौकरी हरबाइ करैत रहियै, आब ट्रैक्टरे से जोत, अपने ट्रैक्टर लान जेतो ना जेतो कथी। एकटा यहाँ कान हर काल, एकटा कान बहर काल काका एक रति चलि गेलै तऽ एक रति हँ बाबू हँ वएह काका काटि नहि लेलियै। छै, हमरा की कहू तऽ गो? ले तू छोड़ि दै छियौ हम। हमरा कतौ भए के तोरे समाज मुँह मे देख कऽ नहि छोड़ि दै राखै छै लोग। होइ छै एकटा गलती कए देलकै तऽ एक रति मीठ बोली बजतै, रावण जकाँ बोलै छै रावण, मुँह तऽ चप्पर चप्पर तते छूटल छै ने बाबू। हमरा कतौ भए के जनी जाति नहि राखै, कतौ भए के नहि राखै। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आस राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए। आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।